आदमी के बहुत बहुत शुभकामना रामनवमी के। आ एक विशाल जुलूस देख रहल छी, पूरा मधुबनी पटि गेल छै। आ ई राम मंदिर वाला वर्ष छै, सब आदमी में हर्ष उल्लास छै। पूरा मिथिला के साथ साथ पूरा देश में रामनवमी भव्य तरीका से मनायल जा रहल छै। आ तकर नया अहाँ देख सक। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम श्री रवि कौशल उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अहाँ सबके जानकारी है तऽ रामनवमी छै और रामनवमी के अवसर पर जे विशाल रैली मधुबनी में विश्व हिंदू परिषद के द्वारा और जे बजरंग दल के द्वारा निकालल जा रहल छै, कहीं ना कहीं भगवान राम के जन्मभूमि अयोध्या का अयोध्या मधुबनी में भी काफी अहाँके देखऽ के भेटत हैत जतऽ जे जन जय श्री राम के नारा के सहित गुंजमान आइ मधुबनी भऽ रहल छै। कहीं ना कहीं मधुबनी में भी एक देख रहल छियै जे हमसब प्रभु श्री रामचंद्र जी के अयोध्या में मानल जाइ छलै जे एक समय में भगवान के टेंट में वास छलखिन। एहि बेर ई पहिल रामनवमी एहन छै जाहिमे भगवान श्री राम अयोध्या के भव्य मंदिर में भव्य प्राण प्रतिष्ठा सहित जकर मंदिर में स्थापित कयल गेल। और कहीं ना कहीं आइ बात करब, जानकारी लेब हिनका सबसे। की कहब? हमर नाम आयुष सिंह है। आइ जे रामनवमी के अवसर पर विशाल जे जन सैलाब अपने सब आदमी के बहुत बहुत शुभकामना रामनवमी के। आ एक विशाल जुलूस देख रहल छी, पूरा मधुबनी पटि गेल छै। आ ई राम मंदिर वाला वर्ष छै, सब आदमी में हर्ष उल्लास छै। पूरा मिथिला के साथ साथ पूरा देश में रामनवमी भव्य तरीका से मनायल जा रहल छै। आ तकर नया अहाँ देख सक, कैमरामैन कहबै कनि पूरा देखबै लए। कनि पूरा देखबियौ कनि। कहीं ना कहीं के जे हमसब कहै छियै भगवान श्री राम एक समय में टेंट में छलखिन, एवरी मंदिर में स्थापित छै, की कहबै एहिके लेल? भव्य मंदिर बनि गेलै। पूरा देश के सरकार के स्वागत करै छी हमसब। सब देश के मोदी सरकार के बहुत बहुत धन्यवाद एहि दिन देखबै लए। सब आदमी के शुभकामना रामनवमी के, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और कहीं ना कहीं हमहूँ सब जे छी आइ वातावरण एक गुंजमान भऽ चुकल है जे भगवान श्री रामचंद्र जी के आइ रामनवमी के अवसर पर जे एतऽ एक अहाँके देखऽ के भेटत हैत। आ मुन्ना भाई हमरा सबके जुड़ल संग जुड़ल जुड़ल छथि और मीडिया प्रभारी भाजपा के छथि। कहीं ना कहीं बात करब की भैया, सबसे पहिले अहाँके रामनवमी के शुभकामना। अहूँ के रामनवमी के बहुत बहुत शुभकामना। अहाँ सहित पूरा देशवासी के, बिहारवासी के, मिथिलावासी के, मधुबनी वासी के आइ रामनवमी के बहुत बहुत हार्दिक बधाई, शुभकामना। हमरा सबके लेल गर्व की बात छै कि अयोध्या में भगवान श्री राम जे 550 वर्ष वनवास में छल, टेंट में छल, अयोध्या में भगवान श्री राम के विधिवत प्राण प्रतिष्ठा भेल है। आइ टाउन क्लब मैदान से हजारों राम भक्त पूरे भगवा में बैंड पार्टी के साथ, बाजा के साथ, जय श्री राम के नारों के गूंज के साथ और देख रहे हो भाई रथ पर राम भगवान, मैया सीता, लक्ष्मण, हनुमान जी सहित सैकड़ों राम भक्त भक्तिमय माहौल में हर्षोल्लास पूर्वक जय श्री राम के नारे से। बहुत बहुत धन्यवाद। अजय प्रसाद मधुबनी से, जय श्री राम। की कहब चाहै छी आइ रामनवमी के? 500 साल के बाद पूरे भारत में, खासकर मिथिलांचल में जो भगवान राम का ससुराल है, वहाँ पे पूरे धूमधाम से पहली बार भगवान राम आज टेंट से बाहर और अपने महल में है। पूरे उल्लास के साथ आज मिथिलांचल में ये जो पर्व है, राम जी का जन्मदिन है, वो मनाया जा रहा है, रामनवमी। बहुत बहुत धन्यवाद। कहीं ना कहीं जे छै वातावरण आइ राममय भऽ गेल है। कहीं ना कहीं जे छै देख सकै छी अहाँके बीच एकटा भव्यता के साथ की कहब सकैत छियै? जय श्री राम, बाकी कुछ नहीं। राम जी का जन्म मना रहा, जय श्री राम, जय श्री राम। देख सकै छी वातावरण एकदम राममय भऽ चुकल है। जय श्री राम के नारा सहित नगर भर में जे छै रथ के साथ देख सकै छी बाजा के साथ एक बग्घी अहाँ सबके बीच जा रहल है। कहल जाइ छै भगवान राम के अयोध्या में जे मंदिर बनलै, न प्राण प्रतिष्ठा भेलै, कहीं ना कहीं जानकी के आइ जानकी के भूमि हमसब मिथिला में छी और कहीं ना कहीं आइ मिथिलो में एक अलग तरह के अहाँके देखऽ के भेटत हैत। अयोध्या तऽ अयोध्या, मधुबनी में भी काफी बढ़िया एक अहाँके देखऽ के जा रहल है जे कहीं ना कहीं आइ रामनवमी रामनवमी के अवसर पर बाजल छनि। की कहऽ चाहै छियै? आइ रामनवमी छै के अपने गेटअप में छियै हनुमान जी के, की कहबै? हम ई गेटअप लगभग 10-12 सालसँ ई गेटअपमे छियै। हमर पिताजी लगभग 25-30 सालसँ बनैत आबि रहल छथि। आब तनी तबियत खराब होइके बाद हम ओकर स्थान लेलहुँ आओर हम चाहै छी कि एकरा हम सदा चलाबैत रहब। रामनवमी के अवसर पर कहीं ना कहीं एकटा जे होइ छै गेटअप लेने छथि बजरंग बली के, और की कहऽ चाहै छै रामनवमी के अवसर पर जे जिला भर में जे अपने एहि अवतार में गेटअप में आयल छियै? रामनवमी के अवसर पर हम कहै ला चाहै छी कि सब आदमी प्रेम पूर्वक रहू और सब आदमी मिलजुल के रहू और रामनवमी के बढ़िया से मनाओ। जय जय।